रे नुआ जे कहने छलियौ खींच कऽ पसारऽ लागिन खिचलिही या हम माय खींच के टाट पर पसारि देने छियै। भनसा बनैले ह? कथी बनैले ह भनसा में? खस्सी के मांस भात बनेने छी माय। आइ गे, हम नहि खैने छी खस्सी मांस, जे एना तू मजाक करै छै। सचो कहै छी माय, मांस भात बनेने छियै। मांस बनैने छै? आइ गे, ढौआ कतऽ से लैलिही? हमरा बक्सा में से तऽ नहि चोरैले गा? ये माय, हम कैला अहाँके पैसा चोरायब? हम नहि लेले ये मांस, पोठिया बौआ गेल छलै ने बाजार दिशा तऽ उहे लऽ के एलै। इहो छौड़ा के जे हाथ में ढौआ रहै है तऽ बिना पूछले जेहन से लाइब लै है, एक बेर नहि हमरा से पूछलक। अच्छा छोड़, फ्रूटी कहाँ? ये my, Frooti बौआ घरे में छलै, लेकिन कनिका देर पहिले कतन कतऽ चलि गेल। खेलकौ ओ मांस भात कि नहि? नहीं my, हम कहबो केलिए बौआ खा लू खाना, लेकिन नहीं खेलके, पिता के चलि गेलै ग। आइ गे, पिता के कैला गेलै या? तू कुछ कहलही या? नहीं my, हम किछो नहीं कहने छियै। तू खैले हा? हाँ my, हम खा ले। हैं, हम खैन ही नहीं छी, हमर बेटी खैन ही नहीं। हाँ, आ अपन पेट भरि लेने छै तऽ बात कोदरबै छै गे? आँय? My, हम अहाँ सबके प्यारा ताकै छलियै, लेकिन कनिया कहलकै खा लू ने दीदी, तऽ हम खा ले। आइ कैला नहीं खैबे? आइ तऽ खांसी माउसी आयल हूँ घर में, बाप घर में, कलरवा घर में तऽ देखे नहीं छै, बाप राज में खांसी माउस, ताहि दुआरे एलो तऽ खा ले लगा के धोछियो ही खुश। जेना हम ककरो खाइसँ रोकना छियै, जकरा भूख लगतै से खेबे करतै नहि, आ हमही पहिले खा लेली तऽ कथी भेल? हम अपने हिस्सा खेली नहि कि जान गेली, सब लगले रहे हर समय। देखी, घर पर छोरा में आबि के ई छौड़ी बैठल है, कथी भेलै एकरा? आ गे, दुनू पटिया बिछा लेने छी आ धेले छिपा धऽ लेने छी आ खाय ले भिर गेल छी दुनू। गे, एको रत्ती दिमाग नहि। हाँ, माय खेने है, पटिया खेने है, हम खेने छै से दुनू भिर गेलियै खाय ले। ओकरा तऽ नहि है दिमाग आ तोरा नहि है दिमाग। एहि घर के हम कोई नहि छियै। हम बुझलियै कि उ पहिले खा लेलकै या, तू कैला नहीं खैलेगा से कहना। हम नहीं खेबो आ मांस, यान मांस पता थूक फेंक देबा, तोर मन खा लिया। आइ गे, गे तोरे घर आ तू ही रहबे भूखले? आय? हाँ, रहब नहीं त कथी? पुतोह आर के छी मन चढ़ा देने त जो ना खोग ना, पुतोहो खेलको तू खोग। गे बेटी गे, तोरा से बढ़ के नहीं है उ सौतीन सब हैं, ओहन जे बात है त दुनू के हम कूट के भगा देबै हैं। गे माय, एगो बात बता त, ओते दिन खाना जे बनै छलै त के खाइ छलै सबसँ पहिले? पहिले तू खाइ छलै बेटी। हाँ, त हम खाइ छलियो ने, ताइ मांस बनलौ ताइ ई कैला खेलको हमरा से पहिले, से पहिले कह। जब तोरा से पहिले उ खेलकै या त तू नहीं कुछ कहलही या? आँय? ओकरा जे हम कुछो कहै छियौ त एनी से छोटकी पुतहु दौड़े हो कुत्ता जकाँ झाँव झाँव कऽ कऽ, एनी से पठिया दौड़े हो, त हम कथी कहियौ ओकरा? सब काल्हि धैल तऽ तोरे हौ, तोरे हौ जे बोलू रह दही माय, रह दही बोलू, छोटकी के रखले कह के रखलकै बोल ना। गे माय, हम तऽ नीक सोचि कऽ कहलियै ने, दुनू कोइ प्यार करै छलै, शादी करलकै तऽ रहतै घरमे, खुश रहतै, से सोचि कऽ ने, तोरो मानतौ हमरो मानतौ। हम किया नहि गेलियै धोछियाही के बसमे चलि जेतै, जे जे कहतै से से ओकरे कहल करतै। हम बुझतियै तऽ हम रखतियै। ठीक है, जेना कर, अगर तोहर कहल नहीं करे हौ तऽ तीनू के घर से भगा, तीनू के घर से भगा, नहीं चाहिए हमरा यहाँ बेटा पुतहु। तोहर मुंह देख के बेटी हम जी लेब। गै माय, भगेला से नहीं हेतौ, ई धोछियाही हौ सौतिन के बेटी, हमरा बुझाय कोनो मोहनी मंत्र खिया देने दुनू प्राणी के, तब ने उ जेहा जेहा कहै सेहा सेहा करे, अपना और के बात कहल नहीं करे। आओ आइ गे बेटी, कोन काम करबै तऽ ठीक होतै ई सबसे कहनो? गे माय, तू टेंशन कैला लै छी? सब चीज के उपाय है हमरा लग, बुझली? हे, खाली हम जेना जेना कहै छ ने तेना तेना तू करैत जो, सब सही भऽ जेतौ। अच्छा ठीक छै बेटी, लेकिन एगो बात कह तऽ। कथी माय? मौसी घरे, मौसी गाम पर कोनो छौड़ा सब प्रेम चलै हौ की? भक, के लै एहन बात बजै छी? दिमाग नहि हौ? हम ये ना करबै, तोरा विश्वास होय हौ? जे विश्वास नहीं होय हा, उ जे गुलाब से हमरा कहलक, बोलू फोटो देख लिय आ बात करैत बोलू देख लिय फ्रूटी के। हमरे देख कहै छल? हाँ। गै माँ, ई छौरी त अपने है एक नंबर के बिगड़ल, तै दुआरे हमरा शपथ सौंपे हो। एकरे देख लेलिए ग बात करैत नहि तऽ हम कहलिए ककरा लए बात करै छी कह ने नहि कहबो केकरो से फोन पर देखा देने तऽ वएह हमरा उल्टे देखा देलकै तऽ ओहिसँ पहिले आबि कऽ तोरा कहि देलकौ नहि तऽ हम ओकर मायके कहि दैतियै देखलियै उल्टे फंसा देलकै हमरा। तऽ कैला ओहन जे संगत करै छै ओकरा लग कहियो नहि बैठिए। हम क्या नहीं गेले भलाई के दुनिया नहीं है। चल खाइ ला चल। मोहब्बत करे तो ले लेकिन मोहब्बत रास आए भी दिलों को आए के फोन करे जरा सार का दुनिया में कोई हमरा नया नंबर। हेलो क्या बजे छी संध्या गे गे मौगी गे लाज न लगलू जे तू हमरा में फोन कर गे कथी रहियो कहले कि तोहर घर वाला मर गेलू तोरा लागी लभर लभर के याद छूट गेलू आब लभर से मन भर गेलू आब आब उ सार कथी कहै छौ कथी कहै छौ ए त आब तोरा बुझाइ छौ कि बम बम हमरा राखत बाही के त्रिशूल भोंक के न मार देलू तोरा त आबे के ना है हमरा से कल आबे तू भेंट करेगा जो लभर मर गेलू तो ओकरे जोरे तू मर जाइए। एहि गांव में तोरा देख लेलियो ना टंगरी काट के फेंक देबौ। नंबर हमर के देलको गे नंबर के देलको तोरे लागी मोबाइल चेंज कर लेली नंबर चेंज कर लेली आ तैयो तू फोन करते छे आइ के बाद फोन न करिए हमरा राख लभर। हाँ मामा गोर लगै छियो कथी कहला हो हम सब तऽ ठीके छी तू सब केना छा। हाँ मामा कथी के फुलबाड़ी में छी बैठल के फूल के रखबारी करै छियै ई कथी कहियो आबि आबि के फूल के तोड़ि के भागि जाइत रही। हो सब कोई तऽ ठीक है तू सब केना छा। पटिया भैया यहाँ कथी कर छौ तू बैठ के। मामा कनी फोन राखा तो कथी भेल हो से। हमरा कथी होती होत होत तोरा बहिन के। आगे एना केला बजै छै आ तोरा कथी भेल हो गे हमरा बहिन के कथी भेल या। तोहर बहिन नहीं मौसी गांव के छड़ा जोड़ा फसल हो लव करियो लव। दे दिमाग लाओ जे मन होय से बजै छै आइ। ओ भैया तेने के साफ जैसा फोफियाइ छ जे देखलियो से कहलियो हो तोरा। आइ गे तू हमरा मौसी गाम पर कहिया चलि गेली से हमर बहिन के देखलियो बतियाइत आइ। तोरा मौसी गाम पर हम नहीं गेल छलियो तोहर बहिन नहीं मोबाइल में हमरा फोटो देखा देलको तू विश्वास करा या नहीं करा। अच्छा ठीक है नहीं कोनो बात ई बात हम जाइ छी पहिने माय के कह तभी हम अपन दीदी के देखबै छी कोन छौड़ा जोरे बतियाइ हम से एकरा हम। जय महारानी सब बाहर निकलता बाहर निकलना गे मर गेले कि सांप डोस लेलकौ देखी त निकलही बाहर। केना निकलो तो माउस जे हो खेने या छिपा क आइ गे कते खा के पड़ि रहल छै जे आवाज नहीं सुनाई दै हौ। कथी कहै छी माय। एगो कहाँ ओकरो बोला बोला जल्दी। कनिया छोटके। हाँ दीदी। ई तैयार तू मुसरी भ गेल जते एकरा दुलार करै छी माथा पर चढ़ि गेल हा। आइ गे गे सुन एहि घर के रूल कथी है खाना जे बनै है तऽ पहिले के खाइ है। अहाँ सब नहीं पहिले हमर बेटी खाइ है। से बात तऽ हमहूँ बुझै छियै माय लेकिन हम कहाँ ककरो खाय के लागी रोकै छियै। जब नहीं रोकै छी तऽ बाप मरि गेल छलौ कि भाई मरि गेल छलौ से पहिले खैलिए गे। ये माय अब हमरा नहीं बर्दाश्त से फाजिल भ गेलै अहाँ सब नहीं हद पार कऽ देलियै के बेची। देख देख के फ्रूटी देख तोहर दुलारी दुलारी हमरा जरा जे लोल पटपटबी है गे तोरा जे दुलार करै छी तऽ मलार गबै छै गे। गे माय तू पागल भ गेल छी एकरा पर हाथ उठबै छी ओ अपना मति गति में नहीं से तू नहीं बुझै छी मारे के होता एकरा माने बिसुन बिलाई के मुंह जे के नहीं गाय मुंह वाली के ना। हाँ हम घर के ढोलक छियै जे जाने सब छै तेने से बजा दै छियै हमर कोनो वैल्यू नहीं है हम घर के पुतहु नहीं छियै हम पहिले खा लेली तऽ कथी भऽ गेलै अहाँ सब हिस्सा तऽ नहीं खेली। गई निर्लज्जिया एको रत्ती लाज शरम नहीं हुआ गई दोसर कोई कहते बात कहीं नहीं कहते नहीं तब कहिया नहीं रहते घर से निकल गया लाज जूता खाइ छै मजा ठाठ से रहै छै ना। कैला हम घर से जाओ एहि घर में हमर कोनो हक हिस्सा नहीं है हमर घर वाला कमाबै है तऽ सब प्राणी मिल के खाइ छियै उनके हमरे के जे घर से निकल जाए के लागी। हट तक सुखलैया गे तोरे घर वाला कमाई हूँ तऽ हम सब प्राणी बैठ के खाइ छी। आइ गे गे पहिने तोहर घर वाला के हमर बेटा सतबे अयतै सखी, जे कहबै से करै है। ए वो तऽ फौज नहीं खेलै है घर वाला, घर वाला। से बात तऽ अहाँके बुझऽ के चाही ने माय, जे सतबो बेटा भऽ के अपना मातारी जकाँ मानैया। आय आ उनटे हमरा घर से कहै छी निकलऽ के लागी। अते गाल नहीं बजो हमरा लगिन, हम दोसरे टेंशन में छी। हैं मांस खा के मजा ठार से छे त बात पुराई हो बात। ये माय खाही ला हल्ला नहीं करू, हम सब कमे खैने छी, भरल कड़ाही हेबे करी घर में। जाओ अहाँ सब खा लेब, जाओ अहाँ सब खा लेब। चुप सुखलाही, मुंह बंद क के नहीं रहो होय हौ, तोरा कहै छियौ खोसुआ के। चल बेटी। देखी माई गाय मुहवाली के समझा दही, आब जे कहियो हमरा से पहले खेलको तब बुझ राखी एकरा की करे छै, पेट्रोल छिट देबो, आगि लगा देबो देह में। चल के माई चल। दीदी कानी चुप ना, केना टेंशन लै छी? देखो से कनिया छोट छोट बात लऽ कऽ केना ई सब करऽ लागे। दीदी नहीं कानू, हम भाईजी लग फोन करबै आ भाईजी के पूरा बात कहबै, तब एकरा सबके घमंड तोड़बी हम। छोड़ दो कनिया, झूठे के कैल ओकरा टेंशन देबो। ए दीदी ई बात सब कहनाइ जरूरी बुझली, एना सब दिन अहाँके एहने दशा करत उ सब। हम आबै छै कनिया कनिका चौरी दिशा से। जल्दी चलि आब दीदी। हेलो हाँ भौजी पी गेली। बम्बम भैया ओ सुनो ना कनिए नहीं आवा ना, काम है तोरा से। कथी भेलू रे? आवा ना पहले। औंघी लागि गेल रहल कनी कह। तोरा से बात करता। के है रे? भौजी बात करता। तोरा भौजी से कला बतियाई हम रे? भैया हमर भौजी नहीं है, तोहर घर वाली है। फोन केने केला ना कर फोन उठावे छा तू। तोरा दोसर काम धंधा न रे, उतने रहै छी सबके बातचीत करबे ना तो फोन। हेलो गे गे मन न भरी छौ तोरा, 20 बेरी बात करली तो मन न भरी छौ। कह देली अभी के बाद हमरा से बात करे के कोशिश न करिए। टोला में एकरा फोन करिए, इनर जीता जरा ब्याह कर लेना, कर लेना एकरा जरा। भैया अकेला ना की चले छा, कनी आराम से तो बात कर, जहाँ से अकेला बोल।